बी 384 के निवासी छथि। 1551 रुपया के राशि प्राप्त भेल। श्रीमान शंकर झा जी बी 387 के निवासी छथि, 1501 रुपया के राशि प्राप्त भेल। श्रीमान पंकज मिश्रा जी बी 344 के निवासी छथि, 1501 रुपया के राशि प्राप्त भेल। श्रीमान अमन ठाकुर जी बी 156 के निवासी छथि, 1501 रुपया के राशि प्राप्त भेल। श्रीमान प्रदीप झा जी बी 344 इंदर इनक्लेव फेज 2 के निवासी छथि, हुनकासँ 1501 रुपया के राशि प्राप्त भेल अछि। से मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति दिससँ समस्त दानदाता के, समस्त गुप्त अथवा प्रकट दानदाता के, समस्त आजीवन सदस्य के हार्दिक धन्यवाद, हार्दिक आभार प्रकट करैत अछि। अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। जे सब दऽ देलियै ये तिनका सबके धन्यवाद, जे सब नहि देलियै ये तकरा सबके विशेष रूपसँ धन्यवाद, कियाकि अहाँ सब काल्हि देबै, ताहि लऽ कऽ अग्रिम जरूर धन्यवाद लऽ लिअ, कियाकि देबै तऽ अहाँ सब जरूर, आइ नहि देबै तऽ काल्हि देबै, देबऽ पड़बे करत। एकटा बड़का सूचना छै, श्रीमान अमित जी जे आइ नव सदस्य बनला हा श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति के, मिथिला ज्वेलर्स फौजी